आइ अहाँके मेलाके आखिरी दिन छै, यानी महायज्ञके आखिरी दिन छै, 16म दिन छै। आइ हमसब ई 16 दिनमे 5म दिन पहुँचलहुँ हँ। 4 दिनका वीडियो अहाँ सबके देखा चुकल छी। आइ आखिरी दिन छै, आखिरी दिनका वीडियो कते भीड़ छै, की केना स्थिति छै, से चलू आइ हम अहाँके ई वीडियोके माध्यमसँ देखाबै छी। अजुका वीडियो बहुत शानदार होयवला यऽ, कियाकि आखिरी दिन छै, भीड़ो ज्यादा छै और अहाँके आखिरी दिन की सब भऽ रहल छै से चलू अहाँके वीडियोमे देखाबै छी। आइ आखिरी दिन हमसब एलहुँ ई मेला देखैके लेल। 16म दिन छी ई मेलाके। अहाँके आइ हम लास्ट दिन एलहुँ हन। ई बजरंगबलीके देखियौ, भऽ सकैए काल्हिसँ ई बजरंगबली नहि रहत, भसि जाय। ई 100 फीटके बजरंगबली ई मेलाके जे छै से बहुत बड़का खासियत छलै ई बजरंगबलीके। देखियौ एहि जगह पर अजुको दिन कते ज्यादा मात्रामे भीड़ छै। ई मेन गेट छै, मेन गेट के पास देखियौ कते भीड़ छै। भीड़ आइयो कम नहि यऽ, आइयो बहुत ज्यादा भीड़ छै जे हम देख रहल छियै। देखियौ ओहि साइड देखियौ कते भीड़ छै। ई पूरा मेला कैंपस आइ किछु खाली जरूर छै, लेकिन ओते भीड़ नहि छै आन दिन के मुकाबला। लेकिन आखिरी दिन छै ने, सबके लगै छै जे खतम भऽ गेल छै, लेकिन एक्चुअली खतम भेलैए नहि। अखन जे छै से आइ भरि राति रहतै मेला। ई पूरा मेला के सीन छै पूरा। ई मेन जे छै अथी जैसे अबै छै किधर नंदनवा से सीन छै। आ हमरा सामने मे हमर दोस्त नंदन सेहो यऽ। नंदन अहाँके जे छै से दोकान करैए, होटल करैए। एकर वीडियो कएटा अहाँके देखा चुकल छी आ फेसबुक पर तऽ कएटा फोटो लगेलियै छियै एकर दोकान के। की नंदन, और सब बता, केहन अजुका लास्ट दिन छै, केहन मेला लागि रहल छौ रौ? आँय? अच्छा, आइ भीड़ कनि कम लगै छौ ने? भीड़ कनि कम लागि रहल छै काल्हिका मुकाबला। कखन एली? अच्छा, ई नंदन छी, हमर दोस्त यऽ, हमर क्लासमेट छी। बचपनसँ हमसब नर्सरीसँ लऽ कऽ ऑलमोस्ट 10मा तक एकरा सब संगे पढ़ने छी। ई आइ संगे हमरा संगे आयल हम मेला देखैके लेल। ई नंदन छी, हमर क्लासमेट छी। आओर हमरा लगैए जे नर्सरीसँ लऽ कऽ पूरा 10मा तक हमसब एक साथ पढ़ने छी। आ ई मेलामे हमसब संगे एलहुँ देखैके लेल। चलू आओर वीडियो सब आओर के सब मिलैए से देखै छी वीडियोमे। हँ, यज्ञके अन्दरमे हम आबि गेल छी। एखन देखियौ कतेक भीड़ छै एहि जगह पर। यज्ञ स्थलके अन्दरके सीन छै, सब बाहर निकलि रहल छै। देखियौ कते ज्यादा भीड़ छै यज्ञ स्थलके अन्दरमे। 11 मंजिला यज्ञ स्थल। आओर चलू अन्दर जाके देखाबै छी अहाँके। ई तऽ हम पूरा अन्दर नहि आयल छी, ई आबि गेलहुँ अन्दर यज्ञ स्थलके अन्दरमे। देखियौ एहिठमा की छै, की सब छै एतऽ। देखियौ एहिठमा कते भीड़ छै। आइ अन्दर बिल्कुल एना अथी छै। पूरा मंडप सब देखियौ, मंडप सब सबटा हटि गेल छै। पूरा जतेक भी जे छै से यज्ञ स्थल सब छलै ओ सबटा एतऽ से हटि गेल छै। आ अन्दर रुकू, अंदर के सीन हम अहाँके देखाबै छी। आइ एकोटा यज्ञ नहि भऽ रहल यऽ, सबटा यज्ञ स्थल अथी खालिए छै। अंदर के सीन देखियौ, अंदर मे देखियौ एकोटा पंडीजी आइ नहि छथि, कियाकि आइ लास्ट दिन छै, खतम छै, ताहि दुआरे। कतेक सुन्दर सजायल गेल छै से देखियौ। तऽ ई सब डेकोरेशने देखै, जहिया एलियै डेकोरेशने देखैत रहियै। ई यज्ञ फेर पता नहि कहिया भेटत। ई एतेक बड़का यज्ञ अपना सबके क्षेत्र मे, एरिया मे देखियौ कते बड़का यज्ञ स्थल बनल छै। देखियौ यज्ञ स्थल के सीन छै। ई साइड सब मे पूरा गला घैला सब जे पूरा अथी भरायल छलै। आ ई यज्ञ के पूरा हवन के सामग्री सब छै, अथी सब। ई लऽ लिअ कनि पन्नी मे लऽ लिअ पप्पू जी, ई पन्नी मे लिअ ने, ले लिअ। एहि जगह पर सब यज्ञ के अथी छै, सब आरती ले लेते छै। ई यज्ञ के बाहर मे देखियौ आइ खतम भऽ गेल छै, ताहि दुआरे जे छै ई घूमै जतऽ हम ठाढ़ छी, ई घूमै वाला स्थान छै। लेकिन चूँकि आइ एको आदमी केओ घूमि नहि रहल छै, लगभग जे छै से अहाँके पूरा ऑलमोस्ट जे छै से अथी खतम भऽ गेल छै। इम्हर देखियौ ई बड़का बजरंग बली के बैक साइड मे छी एखन हम। इम्हर भीड़ देखियौ कते छै। इम्हर देखियौ ई यज्ञ के जस्ट बगल मे हम ठाढ़ छी ई। पप्पा जी। हाँ हाँ सर, चलबै? चलू। सब दुकान सब छै। एकटा मेला खतम भेला के बाद लगभग देखियौ कोन स्थिति में ई सब छै। सबटा अपन अपन दुकान के जे छै से हटा रहल ये। देखियौ भीड़ एकदम कम, भीड़ एकदम नहि। ई मेन गेट पर से हम अहाँके देखा रहल छी। इम्हर देखियौ आइ कतेक कम भीड़ छै, एकदम आदमी बिल्कुल कम। इम्हर देखियौ नंदन हमर हौआ बैस हौआ ठाढ़ यऽ। ई मेला के अंदर में देखियौ कते भीड़ छै, आइ एकदम कम। पप्पू जी हमर ठाढ़ छै। लेलियै यौ, कनि हमरो दऽ देब, ओ एकटा अथी में राखि लिअ। इम्हर देखियौ पूरा कैंपस खाली छै। आइ अहाँके जे छै से शीश महल सेहो आइ खालिए हेतै। इम्हर देखियौ ई दोकानदार सब जा रहल यऽ, आ एकर सब खत्म भऽ गेलै। देखियौ जगह जगह पूरा खाली, ई सब जगह पर पूरा भरल रहै छलै आदमी। बजरंगबली 100 फीट के बजरंगबली, ई मेला के सबसँ मतलब जे छै से अथी रहलथि, सबसँ ज्यादा अहाँके अथी एतै रहलै या बजरंगबली के पास। ई सब मेला के अंदर के पूरा सीन सब छै। पूरा मेला खत्म भऽ चुकल छै। एहि सब में देखियौ दुकान सब, मुरही कचरी सब के दुकान छलै। इम्हर पूरा जे छै से अहाँके क्षेत्र सब पूरा मेला के इम्हरो दुकान सब लागल छै। सबटा सबटा दुकान खत्म भऽ रहल यऽ, आब जा रहल यऽ ई सब, कियाकि मेला तऽ ऐसा दिने में खत्म भऽ गेल छै। यज्ञ लास्ट यज्ञ के 11 मंजिल मंडप। काल्हि एहि सबमे देखियौ कतेक भीड़ रहै, आइ बिल्कुल खाली। यज्ञ मंडप के देखियौ आखिरी बेर, फेर पता नहि एहि जगह पर कहिया यज्ञ हैत, कहिया आयब देखैके लेल। अखनो जे छै से घुमै वला चारू साइड प्रक्रिया परिक्रमा करै वला के संख्या कम नहि भऽ रहल यऽ, अखनो बहुत ज्यादा यऽ। कते परिक्रमा करै वला के संख्या छै। जखन कि यज्ञ खत्म भऽ गेल छै तऽ साँझ के आयल छै। एहि चारू साइड देखियौ कनि मनि छै जे मेला दुकान सब छै, जे किछु दुकान अखनो लगले छै। इम्हर देखियौ यज्ञ स्थल, ई सब सबटा छिटफुटिया दुकान सब जे मेला के हमर गांव के मेला के खासियत यऽ, इएह सब दुकान छै मेन। ओतऽ कुल्फी के दुकान, कहियो जगह पर कुल्फी वाला यऽ, जगह जगह जे छै से दुकान, पानी के बोतल सेहो रखने यऽ। यज्ञ भऽ गेल खत्म। ई आखिरी वीडियो छलै यज्ञ वाला, लास्ट करै छी यज्ञ वाला वीडियो के। 16 दिन में 4 दिन आबि के वीडियो बनेलहुँ। हम आशा करै छी जे अहाँ सबके चारू वीडियो बढ़िया लागल हैत।